हाँ रेडी छी? हाँ। ला स्टार्ट। गाना हम मुँहे से गबै छी आ वीडियो एहिमे बनाबै छी, होतै? हाँ। हे लू नाचू त। भैनी हम बबरिया तोहरे नैना ए सवरिया दगाबाज। नहीं भेल। केना होतै? दगाबाज के मतलब भेलै कोई तोरा धोखा दे के चलि गेलो, तब नाच में उ चीज झलके के चाही ना कि दगाबाज कोई छोड़ के एकरा चलि गेल। तो सिखा देबह तब ने। बाबा बाबा पकड़ दे मोबाइल। ए छोटकी कथी बुझै छियै? हैं, दिमाग है कि ना? दिमाग है कि ना? के छोट चुक बच्चा होबे इतना बके और लुंगी खोलिए लुंगी बड़ी ताको। एकटा बात है, है लुंगी कला खींच लिया, कला खींच लिया लुंगी, पूरे इज्जत नाश क के धो देती सब। तो दीदी के सिखाबै छौ, हमरा नहीं सिखाबै छौ। सीखो भी छी, सीखना भी आके होइया, अपने से ना भी सीखे। तो ओकरा कहै छौ ना, हमरा थोड़ी कहै छौ। तो ओकरा जेना कहै छियै तेना तोरा न भी छौ सीखे। आँय ओना तो तू बिन नौइए के ठीक लगै छौ जीजा, बिन काम के तू ओना के लेपटा लै छौ। है, जानवर छी हम जे बगैर कपड़े के निमन लगबै? तोर में कोनो पॉइंट नहीं छ पहनने से। पहनने छै के मतलब की? हैं, ससुराल आयल छी, कनिका इज्जत प्रतिष्ठा से रहब कि नंगो चंगे लगैत रहै करे हमरा तू। भ गेलै, चला चला दुनू गोरा के सिखै है। त आब न लुंगी खोलिया आ पकड़बो न करिया, देह में न भिरा हमरा। शुरू से कर। रेडी? रेडी। स्टार्ट। भैनी हम बबरिया तोहरे नैना ए सब। आइ हो एकरा पता के करा कर छ, कैमरा बढ़िया है। इतने बके त अच्छा कला बेसी बुद्धि लगबै छै, एहिमे तोहर फोटो है कि न है? आँय ई हम कहीं तक छी, कैमरा सबके देखी छै। तेला ले स्टार्ट एक बेर आरो। भैनी हम बबरिया तोहरे नैना ए सवरिया दगाबाज लागेला, ऐसे जान रूपवा निहार ए बलम हमरा। आइ हो ओकरा मुंह पर जाई कैमरा। आ गे एकरा तोरा मुंह पर तो छाव त सुंदर, तू छाव त सुंदर, तोरा मुंह पर कैमरा जाते। आइ हो त सुंदर नहीं छै त कैमरा हम अपन मुंह पर नहीं धरबो। आ गे नहीं चुपन, एकरा ते हमरा मुंह पर की कैमरा चलेल त तो ओकरा जीजा पर तू फेरे भ गेली गाय। त हम नहीं बनेबो, छोड़। हे एगो बात कह दे छी, लेकिन अभी धिया पुता न रही, जुआन भ गेल एकरा बियाह हे गेलै, अभी हे गेलै। हम जाइ छियै माय के कहै छियै जाब एकरे अहाँ से पहिले एकरे बियाह कऽ दे। देखी ना, देखी ना, हमर वीडियो नहीं बना दे, खाली हमरा बाते कहे, हम जाइ छी मम्मी के कहेला। अच्छा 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 देखी त। आइ हम कला ओकरा कुछो कहि दै छ, देखै छ रुस जाइ तुरंते। हम जीजा छियै एकर त हमर बात न मानते। छोड़ हमरा। तोरे वीडियो हम बना देबो। बाप रे हमर साली एहन सूरत ही एकर हीरोइनी से कम लगी छै। एकरे वीडियो बना दे। तोरे वीडियो बना चला एक बेर नाच। हम अरे, देखै छी। माय के बात केला रहै छलियै हैं, उहे ने कहै छियै दोसर चीज ला धिया पुता न छा आ ओहि चीज ला धिया पुता छा, माय के जाइ छौ दौड़ दौड़ के बना एना कहाँ न हो जीजा, हमरो मुंह पर फोकस करा, हमरो नाच देखा, ताहि हिसाब से कहबा तब न बनब केना। नहि कहै छियै। तऽ हँसा एक बेरी हँसा। कैला हाव हे हँस दे हे साली हमार हे बाबू बाप करे जाते। नहीं नहीं सुन कर मन जीत ले छा, लेकिन तू सब ला ठीक है लो है स्टार्ट। हाँ भैनी हम बवरिया तोहरे नैना ए सवरिया दगाबाज लागेला, ऐसे जानी रूपवा निहार ए बलम हमरा लाज लागेला। सुना न है भ गेल या बुझला। आब कनी चला एगो गाना देख बैठ के ये देख ले छी केहन बनले या आ फेर होते तऽ दोसरो पर बना देबो। चल। टैप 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 स्कोर कम है दू। तो तू सब झोल कर भैया, तहूँ हमरा टेंशन दैत रहै छ बुझला कि नहि? हम तोरे आस पर हम गेम खेलैत रहै छियै। अरे सर शेर मारि देलकै, एके सेकेंड बाकी। के है छौड़ी केहन फैन से जिता दी एकरा। ठीके है बात जे जीत गेली ने, नहीं कोनो बात। कहू कहू पनिशमेंट बोलू ना। कथी शर्ट खोलिए? अरे अब तो वही में कौन लाज है, वही में कौन लाज रहता है। लो भेलै दू भाई ले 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 भेलुआ आब ठीक छियौ ने? नहि सुनै छी my God. नहि ओ बकरी फिर से ना रे आइ रे कथी फेंक देने हो? गर्मी फेंक देने तोरा ई शर्ट के ना फेंकै छी खोल के। चमेटा में कनपट्टा फोड़ि देबू हम। कह दै छियौ अगाड़े बात देखी नहि छियौ, हम साथी सबसे बतियाइ छियै, तोरा बजनाइ ओए जरूरी रहे। तऽ नहि बजबौ। तू कुर्सी धने छै आ कुर्सी पे पीढ़िया धने छै आ पीढ़िया पे मोबाइल धने छै। पीढ़िया दे ना बैठब हम अइला। हम अपन सब कुछ देने छियै, तोरा सामान देने छियौ। आँय ए कथी करै छै? जो ने अपना घरे, अपना ना घर द्वार। आइ रे तोरा काम धंधा नहीं है? नहीं काम धंधा। जीजा ओनी मंगल हो ओनी जेबी त नहीं हातो का? हम केला जा खाली घर में मौगी जान घिचाल रहे छै। पीढ़िया दे, हम जाइ छी बैठब। कहि दै छियौ, एक कुर्सी में दाँती लगा देबो। हाँ, देखी गर्दन तोड़। चल ला, चल चल। रे रे रे, कथी कथी होय रे? छोड़, बाद में बात कर, जो अभी हट। कथी भेलो या? मांगे देखै छियै कुर्सी पीढ़िया सब धइने हो आ मांगे छी बैठे लागे त कथी के हमरा घर में कथी कर छी? जो ना अपना घर दे में। Tap tap guys, tap tap. अइ बेजिनी हमरा हराबे के जेहने हमरा शर्ट खोल के तेहने ओकरो हम खोलबै। खाली हमरा जिताउ ना, देखा दै छी सार के पनिशमेंट देबी हमसे। करे ही जना बुझाय शराब तहिना करे ही। हां, टैप टैप। स्कोर कम नहीं होय के चाही, स्कोर नहीं कम होय के चाही, स्कोर नहीं। हो हो भाई। मामा ई तो हमरा सुहाई हो के। कथी है? कथी है? आँय उ टैप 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 पेट भरे। हाँ, उ काम सब छोड़, कथी के जूस सुन। पहिने तू मार छोड़। आ दबो हम कनपट्टा से। फुक, एक के में फोड़ देबू हम। कर दे, किन के देता? फोड़ देबो। किन के देता? से बात या कठौती ला आ ओइ कठौती में कनी खाद निकाल के दही, ओइ मथी में जाके छिटबे। कथी में? खेत में, धान में, कथी में छिटे? केकरा की खेत? कोई है खेत? हमनी से कुछो देखी न जो, चुपचाप करगा, हमरा बस के बात नहीं है। खाद जे नहीं देबे, पानि पड़ल है अखनी तो धान केना जराट बनतै? आँय धान जुराट बनू चाहे नहीं बनू, हमरा तो दिमाग नहीं खराब करम तो। देखी रोपियो टाइम हम सब जन लगा के कर लिए, खाद ले जाके वएह खाद हो आ एक एक कठौती लऽ दो छीट दिया। एक किलो तो हम लके जेबे नहीं करवा, एक कठौती के बात कर। चल जो आराम से। आउ केना छूटे के आइल घर में गई आ बैठ के जे एक महीना से खाइयो, पठबी नहीं कर जो ना। कैले पठेबे? तोरा डब्बा के घर, ओकर बाप के घर नहीं है, कुछ नहीं। हट, दिमाग नहीं हमर खराब की कर। बात बाते नहीं सुने। तना हमर बाप के घरे नहीं तेने तो ओकर बाप के तू कैलो आइन रखै छी? पागल छी तू? तो बेटा के समझबी त ना। हाँ, तू हाँ। बात ने छी बताए। कहू। तो ऊ समझल नहीं मानी है। अब हम खाइ लाइन के छलै ना कटि छी गेल। से हमरा समझ में नहीं हाँ, आबै। लाइन लाइन छले कटि गेल। ये ना सुन बेटी, अभी ई ने पकड़े मिल खाइ दे हाँ। निकाल तू हमरा। टैप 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 भैया। हाँ, जीत के आइबे छी, ओकरा शर्ट खोला के रहबै, सार के जना हो जाए। हाँ। ये ना सुन ना। हाँ हाँ हाँ, स्कोर पर ही आई दियो। बेटा ये ना सुन। अथी मारा ना, अथी डॉल्फिन, डॉल्फिन। हाँ, डॉल्फिन मारा ना, डॉल्फिन। ये ना सुन, कथी कहै छ? गे हम यानी सुन त, जब बूझी चीज 10 में बात करी है तो बजना तोरा जरूरी है। सुन बेटा, हे कनी देर में आबि के तू बतियै ह। चल कनिया खाद छीट दे, तकर बाद चलि। गे हमरा खाय दूध नहीं छिटबी त हम के बात कहियो? मैं कथी है, कतौ छिटबे त खेते में पड़तै ना। हाँ तो जो तू छिट, बेटी के समझा ले। हमरा जो लैंग बतिया रहल हौ, कह दी क्षमा करिए बात। ये बेटी। कहू गाइस। ई परिवार नहीं छिट क्या- दे क्या- खाद क्या- बुझली? हाँ। हमरा दिमाग खराब कर के नहीं करू ना, हम पकड़ने ना। ककरो ताई के गेलौ। हाँ। ओकरो केला जेबे ताई के आने लग जम बन के ढोआ लग तो मेहमान के कही ना, तोरो मेहमान के छीटल होय ह। बढ़ाओ बढ़ाओ छीट बढ़ाओ। देतो। हाँ, बढ़ाओ। केना जाय दियौ, कहिए जाय दियौ, जाय मेहमान के दियौ। खाद छिट। हाँ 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 तो हाँ। अपने से कही ना बोलू, नहीं तो कभी सास हमरा काम अढ़ा देलक यऽ। हाँ तो चल ना, हमरा जल्दी हम कहै छी। हाँ तो चल चल से खाइ दो लइए ले ना त कोनी सुनी छिट लेतै। हाँ, लऽ ले। हाँ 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 हाँ, जल्दी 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 जल्दी। धूर कैलो पागल भसल। ये हो ओय नहली बा। आब आब कत जेबे बौआ? आब तोरा त हम एहन पनिशमेंट देबो कि तोरा त आब लाज लगतौ। तू पहिने तो हम शर्ट खोल, टी शर्ट से पहन ने, खोल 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 खोल। जेने हमरा खोल तेने तो खोल, जेने हम खोल खोल कदे खोल कहलू नु, खोल खोल। हाँ खोल खोल, ओते नहीं है, पूरा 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 खुजगा चाहिए। जना हम खोलने तू देखिया ये तो खोल पूरा। रेडी छी? हाँ। एक्शन। एक्शन। दोस्तों ये मोहब्बत भी क्या चीज है, न जीने देती है न मरने देती है। बस रात दिन उसका चेहरा मेरे नजरों के सामने होता है। दुआ कीजिएगा क्योंकि अगर वो मुझे ना मिली तो मर ही जाऊंगा। नताशा नताशा नताशा। आइ हो जीजा, तू पहिने ऑर्केस्ट्रा करै छल ह? हाँ हाँ, तेनाहिते बोला, तू तो नाचे करै छह। करै नहि छियै, हमरा सबके गाँव में अबै छलै नहि ऑर्केस्ट्रा नाच। देखने छी से सीन सब दिमाग में छपल है। हम एना वाला तार के हटा नाच करत रहे है। वीडियो बनैला है कि ना? हाँ बस तो बनेलियो वीडियो। ई वाला कहाँ बनैली है? बना दिया तो इहो वाला बना दही, बना दही, लौसा लागल है। रेडी? हाँ। बधैया बाजे मोरे अंगना में, बधैया बाजे मोरे अंगना में, बधैया बाजे मोरे अंगना में, बधैया बाजे मोरे। रेडी छी? हाँ। ला घर में पड़ोसी के लल्ला हो गया, सारे मोहल्ले में हल्ला हो गया। हे घर में पड़ोसी के लल्ला हो गया, सारे मोहल्ले में हल्ला हो गया। बधैया बाजे मोरे अंगना में, बधैया बाजे मोरे अंगना में, बधैया बाजे मोरे अंगना। हो चिकन से नाचा ना। आई हो तू पमरियो में नाच केने छल। हां हम नहीं नाचबे। अहाँ सब जोरे अहिला रहै छी हम नाच करी। अहाँ सबके सब गाना में स्टेपे चाहिए। कथी होते मन से नाच होय पड़ले ना, मन से। देख ना वीडियो अच्छा कर देना कत नीक हैं। बाप रे बाप, हमरा तो मन खुश हो गेल। अच्छा है सुना ना कथी कहै छियो। हां आयो ई त अहाँ के मम्मी अहाँ के दीदी दुनू घर आ रहल हो। हां हो हो जाय छी त खेत दिसन खेत छिटैला। ए खेलन अपना से त अब घर हो चलती कैला अइला खेलै छी, घर जाके कथि करबो? एनहिए अबै छै, एनहिए अबै छै। कते नाच लागी ना जीजा? हां गे देखियो ना आ गेलै। आब देखियो मम्मी सबके न कहबी बात। नहीं कहबा जा अइये चलि एलियै की बात? ए धर ना कथी है ओहिमे? खाय धय खाय। हां कहली माय केना जेतै असगर त खेत दिखा ना। कहली जा ना हम माय जरे कनी खाय छिट देब खेत में। नहीं जेती जीजा, हम सब हमर खेलै छी त केना जेतै जीजा गे? जीजा वाली नहीं तन आगे काम धंधा त कनी काम धंधा नहीं कर देतै। अपने काम ही त कला न कर देबे। कला करबो तू हो आ भोला भैया घर में तू नहीं छिड़ते खाय दे का हमके गए भोला? माय से पूछी न त हमरा से कला पूछै छी भोला के बारे में। धरनी वाला धधाय है ओकर बात नहीं कर, बुझले कि नहीं? उ नहीं छिड़ते खाते तो चल ना तो अपने छिट ली है खाली बैठ के हमरा होते खाय छिटल। आई गे my भूत होती त हम कहबे करती ओकरा। आय न खाय छिटनाय बड़का बात नहीं, हम छी हम छिट देबे, लेकिन भोला आइ काल्हि कहल कला न मानै छी एको। अब नहीं माने हम कथि करिए, कुछो न पूरा है। मारबो पिटबो कर हमरो मार मार लगी बेसी बिगड़ जती है ना में। बियाह करा दी सबसे बढ़िया तब बढ़िया रहतू ओकरा लागी। जाई न करी बजी न मुंह पकड़ के चीरा दो हमरा तू छोड़बे न करे जेठ छी त। झगड़ा तगड़ा कल के घरे जे हमरो मारैत रहे है छोड़ देली ओहिने है। आब की कहै छै मंगवा चंगवा है ने त ओहिने भ गेल। आब कथि करिए ओकरा हम? ओकरा सुधारू बुझलिए। सब दिन जे धिया पुता के लक्षण रहते ओकरा में, कहिया जवान होती कहिया अपना घर के बात बुझती हो। अपने ठेस लगते त सुधर जेते। ने आ की कहै छै मेहमान अहूँ समझायब ने अपना से। ठीक है हम तो समझेबे करबे ओकरा। हां तो चलू ना पिता। कत जेते जीजा? कहै छी एक चुटी त नहीं सुनाम के मार जोर खेलता है। तू न पिता जाय दा हमरा इतना खाय दी खेत में छिटे में केते देर लाग जती। आगे बाद में तोरा जोर नहीं खेल सके हा। आगे रौद उगलिए त से तू नहीं देखै छी के लोल नहीं तोहर बार पट पट उठ। अहाँ के कहै छी जेबे कि नहीं जेबै? कभियो कहलिए जे हम न जेबे? आय हम अकेले जाय छी चाहे या साली गो के एगो के धले छी हम आ खेत में खाय छिट के हम अबै छी। एके को के कहला दुनू को के कहै न my धले ते। ठीक है ठीक है जाओ my अपने घरे जाओ, घरे जाओ अपने जाओ my के ले जाओ घरे। हम जाय छी चल। अपना जाकर टिकटॉक बनता वीडियो बनता लाइव उठ। ए छोरा ना आब तोरा सब के लो परीक्षा के समय पूछा कथी कथी चेक करी छी ओ के बेसी वजन उठावे सकी उठावाई के। तो पहले ओकरा से शुरू कर ना उठे तब उठावा तू ही देखि हम काम बेसी बोलला से होय छै बेसी पानी खइते फटक देल के। हां अब तोहरा तो जा जा जय श्री राम। उठ गेलै चलू खेत ला चलू कोई आए खेत चलू। ये करती छोरा के दिमाग है ये करती कहता मेहमान बक गेल खेत में खाद छिट लोग कथि कहतै मेहमान से खाद छिटबै है गए तोहर बेटा नहीं त साफे बहस गेल चल घरे आ वाईफाई के लाइने काट दे ना ओतो ना तखन वाईफाई के रिचार्ज सठि गेलै तब तोहर बेटा सबक सिखतो। गे एना गे बहस बहुते जेतौ। चालू है लाइन जे काटि देबै अखनी तब तक ना फिरतै। आब ना आब से हम रिचार्जे नहि करबै वाईफाई के, बुझले कि नहि? अखनी चल काटि दै छी। चल ना काटि दही। गोढ़ी बाके। चल ना चल। छोटा तो लाग चोट लाग गेल की? न भेलै न भेलै न लागल गए न भेलै न न। जा हमने बकवा जा तू यहाँ बक ग गिर पड़लिए। तो कहता ना जे भारी लगे। तो गुण कहै छी हम तलमलाइ छी त नहि देखै छली जे हमरा पर नहीं ताकी है, हम नहीं छे बोके वाला, हमरा बुते नहीं हुई है। मोबाइल धरे ला कहै छै लाल। तो बुझबे केलिए हमरा अपने ले जाय पर। बक चुपचाप। सर भारी होय की बका दियो बका न देबा त ओकेले उठते। ला बका चुपचाप। चलो जल्दी। हां अब स्थिर से। आइ हो हम तो सोचे छी हमरा के देह में दम नहीं त तोरो देह में दम छ। गे छुटकी देख ने केना के चोर में। चलो ना बढ़िया से। तारे मुहे जतले जाय छी। इतना वाला नाच कर इतना वाला। ओ गे नागिन डांस सन के। चलो ना चल। बुढ़िया कते खाम भेलै गेला वाईफाई के लाइन का ओत कटाई है कि नहीं कटाई थाहे नहीं। काटि देलियै लाइन काटि देलियै। ने सुन ना ओ जे ओकर होय हो लगबै वाला पलक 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 उ नुकाइए के राखि देलियै तानि के। बढ़िया कैले माई। छोड़ हटा चल चल। के लाइन कटले वाईफाई के? केना छी आब देखी तोर बेटा बुझाइ तना नेट घीच ले। नहीं रे आवाज क्यों नहीं बुझाई घरे? अभी की था अपना सब आगे बेटी को तो हो गई। के लाइन कटल के वाईफाई के? धधोनी वाला ओना नहीं धधो कथी भेलो या? वाईफाई के लाइन के कटल किया? तोहर बाव कटलको या। हां के सब वाईफाई काटल को से हमरा आर के की पता? जन ना देखीगा ना। रिचार्ज नहीं हट गेल होतै कि बेटी त कटि गेल होतै। महीना ले गेल से। हां त रिचार्ज नहीं हट गेल है। हां त नहीं हट गेलै कोली बात धधाई भेलै क्या धधाई केन गेलियो गा ने कमाई जाय ने खटाई जाय के गा घर में बैठल। के कटल के? के कटल के वाईफाई के लाइन? जल्दी से बोल न त जेने वाईफाई के लाइन कटले है नहीं तेरे सब के हम चुप चाप देबू हम। के कटल के बोल ले रहा है ना? देखबी तो आय कटलको कोई ने कटलको या जाके जो धधे गेलै कटल होतै। देख घर में आग फेंक देबू हम सर हमर मन जरूर त कहि छगारे बात हम कोई नहीं फेंक दू पाए घर में। चुप तू तो बजबे नहीं कर बुझले नहीं? ससुरा में साहब के ये जे तू जू चलबी छै नहीं से कहि दी छगारे बात हम चुपचाप तू रह जो। के कटल के? देखी भुला हमर बियाहल बेटी के मारे छै ना बात ठीक नहीं कर छा निकाल दो हम घर से से कह देलियो। देखै छी सीधा रे देबू हम कहि दी छगारे बात। केला कटले वाईफाई के लाइन के? आय जेहने जे हम लाइव में से आधा में से कटलो नहीं तेने सीधा मगज फाड़ देबू हम बुझले नहीं? कहि दी छगारे बात हम जल्दी से ना वाईफाई के लाइन दियो न तो कहि दी छु हम सब घर में आग फूक देबू हम अखुनते हम बुझले नहीं? के लात जे मारबू नहीं जो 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 के लात पे हम राखि देबू हम। रे धधौनी वाला जो कोठी पर हो ओकर प्लग जो लगा तू कटले तो तू जो दे के लाइन हम नहीं नहीं जेबै दिया। नहीं जेबै तू दिया जेबै कि तू दिया रे जेबै कि तू दिया जल्दी से नाप के दिया कहि दी छु हम। मतारो सब जेठ बने के तू छी ना सिक्का पर चढ़ा देने छी बेटा के बहसा देने छी तू क्या नहीं गेलै धधौनी वाला कते धधाए लगलै या। हम सोचते एते मांग चांग के एहन बेटा होत त मंगबे चंगबे नहीं करते भगवान से। कहिवा हम आबो चलाइन दक बेटी गई जो न त मार देबे ना कल के ग सोरिया घर में नून चटा के इहन का पुत बेटा से बिन बेटा के रहती। अहाँ सब बैठल रहू हम कनिका देर में खाए छीट के बाबू बाप अब जी गर्मी तो सोझे पकबै छियै। रौद लगे जल्दी जल्दी करो ना। तोरा सबके गर्मी लगी छ खाले हम छी यहाँ पलंगरी पर बैठल कि हम उतने रौदा लागि रहल हब। एना जे बजी छा से एके ठमर पूरा खाए ध दियो चल जाइयो। ध दे भत जल्दी जल्दी ध दे ना चलो ना घरे। पूरे पागल ये सब बात तो सुनवा दे। ए पागल ने का हमरा आदमियो सब ने के के नहीं पागल फिर हमरा रौदा में माथा न सनकाबा। हां भाग गेलै। हां नहीं ओते बज। ए मेहमान है बुझाए। बुझाइए कथी कि मेहमाने पूरे छी हम। ए त ससुर के काम कर रहल छियै, बढ़िया बात है, दामाद के करऽ पड़े है। अब न है घरे हमरा कोई सास ससुर के करे वाला तो जमाई होके न करबै से कहल जाओ अपने। केना ठीक है भतीजी? बढ़िया छियै काका। ठीक छियै? हां। कहले भेल मेहमान? भ गेलै, आब कनिके बाकी है। ए कनिके बाकी है। अच्छा हो मारू मारू जल्दी जल्दी हाथ चलाओ ना यौ। तोरा बुझाय बाप नहीं सिखौने है कुछो। यौ कामे कर रहल छी ना हम रौदा में आय आ कहला उल्टा बाजे लगली अहाँ। ए तो केने रहते से आदमी तो फटाफट फटाफट मार देते। छिड़िया ने दियौ जल्दी जल्दी। हां भ गेलै की? एते जे अहाँ बजै छी से कहियो खाइ छिटले छी कि ना? यह तो देखियो हे खेत तो करै छी हम अपना से कहियो नहीं खाइ छीटै छली बुझलियै। अच्छा आदमीए ने अभी भेटिए मेहमान एना है कि अब रह गेल है आदमी सब आ केकरो जनो में कहै छै जाइके तऽ न टेरै छी पहिले जी का बुझलियै, सब विदेश के तरफ भागी छै। दू बोरा खाद लऽ के गेल छी खेत लऽ, भरि टोलो में ताकि लेलियै कोई नहीं भेटल ग। अहाँ पर नजर पड़ल। दू बोरा है, चलू एक बोरा हम छिटब एक बोरा अहाँ छिट देब। कथी कहलियै? कहलियै दू बोरा खाद है के छिटऽ के तऽ चलू ने दुनू गोरा मिलके छीट देबै कनि। फिर रौदा है बहुते, बेरिया में छीट लेब ना साँझ। ए मरद के कहूँ रौद लगले या काम करे वाला के कहूँ रौद लगले या। चलू ना। कारी यार झरक जैते। ए जो बुआ है भ गेल तोरा खाद छिटल ई सब लऽ के जो तू सब घरे। हम अपन जीजा के लऽ के जेबै काका के बात बुझना, हमर खाद मार के आ चलि एतै तुरते मेहमान। जो ना छोटको ससुर है ना हमर, फसाबी के चक्कर में रहै छी। अइहा जीजा हम सुन जाइ छियै। आय गमछी आर लऽ के जाइ छियै अइहा। चलू मेहमान कथी सोचऽ लगलियै? चलू ना आब अहाँ लगले छी तऽ कनि हमरा हेल्प नहि हम नहि छी ससुर अहाँके। चलू ना तऽ। चलू चलू आउ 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 कनि। सर ऐसे बढ़िया तऽ हम अपना गाँव पर रहिती तऽ ठीक रहे। दो लोग के काम करै छियै से बढ़िया अपने काम तऽ करती। की जान गेली आगे बड़ लेट भऽ गेलौ, कहाँ एलौ जीजा गै? अखन तऽ थोड़िए नहि अतौ से काका लगल हो के जीजा के अपना खेत में खाद छिटबै ले। आगे my काका के तो बहुते खेत है, बहुते खाद लगैत होते गाय 3-4 बोरा। हाँ गे आगे तोरा तऽ था छलो ने काका के ओते खेत है तऽ जीजा कल जाय देलियै बजे नहि अबिते नहि। गे my हम सब कहलियै तैयो काका लऽ गेलियै। काका हमरा आर के भगा देलको तऽ हम कथी करियै? परेशान भऽ जेतै मेहमान जे न करबै सुसनेल हा हमर जतियै अपना से छिटैतियै खाइत नहि होइतियै कोनो कर्म के नहि, खाली मोबाइल ना में रह। बैठा ना जीजा। आगे बेटी मेहमान बजबो नहि केलौ या? गे my थाकल होते ना कनि खाली मुँह अपने बचतौ। हाँ बुझाइ मुँह कान धोतै आ तब। हाँ हाँ गे my मुँह कान धो के अयती ना तऽ हमरा बजेबे करतै। हले चुप। आगे बेटी एते एते खाद छिटलकै ओतऽ खेत में काम करे हो मेहमान? खेत में करे है। टैप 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 देखी अहाँ सब टैप टैप करनाइ छोड़ि दै छी तऽ हमरो मन दिल लगनाइ छोड़ि दिअ। हाँ टैप टैप जाय दे ने कनि हमहूँ डांस कर लै छी। करके कर छोड़ू डांस करके बजो बजो दोसर गाना बजो ना। हाँ सार नचनिया चोरवा साला कम कोढ़िया कहीं जा कतऽ जाइ छह? चल सार दिया सुना ना। चल सार सुन कतऽ जाइ छह? कतऽ जाइ छह? सार फेर जे हमरा बहिन ने तऽ फोन कऽ देलको। सार एके चमेटा में कन पटेलाल हम कऽ देब। नची नहीं छा गमछा लावा ने मेहमान कतऽ जाइ छह? कतऽ जाइ छथिन? गमछा लावा ने एक बार गजरा सुनी जा ओना हमरा पीत रहल बस गल। कतऽ जाइ छथिन मेहमान? मेहमान कथी भेलै? कथी होतै हमरा? कतऽ जाइ छथिन? कते सान के ठीक छी। ए बुझाइबै सार की मिर्गी है तू जे बजला हमरा त हम साले हम मारे लगब अभी त हम पूरा देह लाल हम क देब साले कहीं के चोरबा त कम करिया। सार तना बहिन के चोरा के ल एलियो। देख ए चोरबा से मुन लगे। कथी भेलै मेहमान? कोनो गलती ए मेहमान के कथी भेतै? मेहमान जति मंगल ग्रह पर। हो जीजा ओना केला बजै छनि आब ना। छोड़ा सब आदमी छोड़ के भाग गेल हमरा खेत ल। बिताल ओते। किनका खाद हमरा छिटबैलक छोटका ससुर 5 बोरा खाद रहलियै 2 बोरा कह के ले गेल। तऽ मेहमान कैले चलि गेलखिन? कहिया चलि गेलियै कादरी ससुर के बूढ़ पुरान के बात काटि दै छियै हम। ई सब कला छोड़ि के भागि गेल हमरा। कहलकै चलि आबऽ। कहबे केलियै काका कहलकै चलि आबऽ तऽ हम चलि एलियै। हाथ टूटि गेल हमर छिट छिट। हैं कथी कहै छी? चल यहाँ से चल चल, हम न रहबै यार के ई सार, ई सार जे जैतै सारी गोरका सुनिए ने ने, ई सार जे जैतै खेत में खाइ छिटे तऽ न होइतै। असली कम करिया तऽ ई हवा भरि दिन मोबाइल में लागल रहैया साले कहीं के साले चोरबा। आ देख गए समझा ले कह दी छो अगाड़े कम सार कम कोरिया छी, कम कोरिया छी। अहाँ एगो काम धंधा में मन लग गया केना चल दिन केना जाइत अहाँके? ठीके कहै छी। तऽ मन चढ़ा के रखियौ ने। ए, चल गे चल, यहाँ न रहबै चल। आइ हो रुक ना, बकरी छी केला, बकरी छी केला। गे जी चल मार छ। हां ए सार केकरा भगबी छी? खाय लागी तरसी छी हम कोनो हमरा घरे खाय ला ना बा। जीवन में थूक न धरबू सार दुरा पर तोरा थूक ना। ए, चल गे चल गे, चल चल चलू ना। ना बजै है। चलब कि ना? आगे हम अहूँ के छोड़ के चल जाब अभी हम बुझे। चलब कि ना? हैं गए गए छोड़ दे। ककरो बात जाय तू केला मारे छे गे? आय ठीक है मार जाय दे कनी माय के तब तोरा हम देखबी छे। ओने रखी आ कनी ओ तो हमर चप्पल लाता। गे छोड़ दही तऽ चप्पल गे। बुढ़िया देखी। छोड़ दिया। हुनका दबाओ। ले मार चप्पल। गे मार एकरा। के चोरे चलते अखनी भाग के गेलैया, भाग के गेलैया। आँय, तू जे खाइत छीटक गेल रहिती तऽ मेहमान जैतियै। आँय, तोरा कपार पर चढ़ा के हम रखने छियौ। हमरो तू मारै ला, हाथ में मार न मागे, हाथ में खाली रहो मोबाइल एनी टाइम पकड़ने। आ कह दे छो मर जबू हम। मर जेबी। कट जबा बिन बेटे के रह जेबे तू। गे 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 ना सुन, हंसुआ लऽ कऽ आ कनी गर्दन सीधे छपटि दै छियै। फांस लाग तोरा सनक बेटा ककरा चाहिए? ककरा चाहिए? बहिबा कहे का हमरो यहाँ भाई नहीं चाहिए। ठीके बात कहियो ने। आँय, बहिनो मार बहिनो सबके, बहिनो सबके दुलार नहीं कर। ले ना मर जेबी। खड़ा दे के तू पहिले मरबी ला ना हम गर्दन। हां काट ल काट काट दे। हो काट ले ना। काट दे। लोग सब त कथी नहीं कि बेटा के मतार काट देल की। गे पकड़ पकड़ एकरा कटबै ने। देख बहिबा अम्मा चोट लगी है। चोट लगे। हां हां त मारे मुंह में हंसो धक्का के के परिबा तू तो न तोरा मारबो न तोरा काटबो। जहिने हमर जमाई घर से रुस के गेले ने तहिने तू चुपचाप निकल जो घर से। कहियो नहीं हो करिबा, कहियो नहीं हो बुझला। भीख मांग के खाई ह लेकिन हमरा ल नहीं छ से कह देलियो। नहीं। तोरा जे मोबाइले से प्यार आ दुनियादारी से प्यार हो ना तो हमरा एहन बेटा नहीं चाहिए। एहन बेटा से हम न केस कटा लै छी बुझले। आ तो सब एकरा उनेट करी तकिया कपार के दर्द भाग भना भाग गेलै। केना मेहमान के जे रिस फूल के चलि गेलै। आइ तक कहियो नहि हमर दूरा पर से एना करि के गेल छल। परेशान भऽ गेलै बेचारा खाइत छिटैत छिटैत। आ एकरा देखै घर में मस्ती करैत तऽ कथी करतै? मन में तऽ दुख होते भेल तऽ जीजो के तऽ दुख नहि भेलैया? दुख नहि भेलै तऽ ओहिने गेलैया। हाँ गे माय। कथी करू कथी करू? झोला तऽ कटाइ ले, कटाइ ले। नहीं मार करब। कपड़ा लाबि दे तो आगे कपड़ा लाबि दे, बैग तक लाबि दे। कपड़ा नहीं। कथी कपड़ा नहीं? नहीं आ मार उर नहीं करब, नहीं मारबी केकरो। कथी ककरो नहीं मारबी? आँय अखनी जे कहलियै जीजा के आ दीदी के जाय के लागी निमन बुझल। तू जे ससुरारि गेल रहती आ तोहर जे सास आ ससुर कहितियो एना करि के जो, आँय सार कहितियो जो, तो तोरा मन में कनियो अथी होतियो कि नहीं होतिया? हाँ तोरा इहे शर्त में घर में पसनाइ होतो दीदी के आ जीजा के तू मना के लाब तबे, आ नहीं मानतो तो ओनी सुनी तू चल जिया। जाइ छी से बात कहि दे। चलते। बुझले कि नहीं? आ मोबाइल तोबाइल जे देखनाइ होइ छ सब तो तोरा हम बिसरा देबो। चिन्हना नहीं छ एते दिन से कहै छी मंगुआ चंगुआ है नहीं कुछो कहब तऽ हमरो मारि लैया। सब दिन ओहिने करबै तऽ होतौ। आब छू तो मोबाइल के तो फोड़ दे, चल घरे। हाँ तो फोड़बे करबे की। चल भाई। मना के अबै है कि नहीं अबै है? हम कहीं ससुराल भेल साले के आया मस्ती हो एक राति काम की कऽ देली अहाँ तोरा के भीड़ पड़ि गेल बुझलियै हर भाई बुझऽ वाला। एक राति काम के अरे ए, उठा उठा गोरा हमर कला पकड़ उठा। कथी भेल कथी भेल तोरा? हमरा माफ कर दे, आब नहीं हम कुछो कहबे जब ई सब काम धंधा कर। तोरा हम के छियो माफ करे वाला? हम के छियो तोरा माफ करे वाला? जानो जे मन होतो से करिया तू। सार खाली माफ कर दा ना तब घर में ढुका देते ना तो नहीं ढुका तो देते। जा हम तोरा माफ कर देलियो, हमरा ऐसे ना मतलब। चल। नहीं कल की घरे जाए लागी। घरे हम अलुआ लागी जाए तोरा, अलुआ लागी जाए हम साले घरे एकरा। समझबी ना? हैं उहे के तोरा घरे वही लागी जाओ जे 10-10 बोरा खाद छिटबाबा भरि दिन में। हैं नहीं अब हम अपने काम करबे। जो ना दिन रात मोबाइल चलै है आ माय पे का चिचियाइत रहै छियै। अब नहीं चिचिया भाई भागो चल ना मम्मी नहीं ओना घर में ढुक 1% नॉलेज हो तोरा, 1% नॉलेज। माय के इज्जत केना करे पड़ै छै, दीदी के इज्जत केना करे पड़ै छै, जीजा के कथी कहबै, केना गांव समाज में मिल के रहबै, काका सब जरे तोरा हेल मेल हेबे ना करो। आय रे आय तू हमरा से जेठ छै कि हम तोरा से जेठ छी? हम तोरा से जेठ नहीं, तू हमरा से जेठ। हाँ तो तू हमरा केना मारे छी? नहीं मारबो आप। ए दोसर के इज्जत करे से ना आदमी अगाड़ी बढ़ी छै, ओकर वैल्यू होइ छै समाज में। लेकिन तू सार तऽ अपने गुंडा, तू तऽ बुझू हमी छै सबके दादा, भरि दिन मोबाइल में लागल रही आ ओहि से मोबाइल से होना जोना ना है, जीवन ओहने व्यर्थ हो जाए। हाँ तो चला ना हम। चला का साले अलुआ लागी जाबे एकरा घरे। जेबो वहाँ जेबो सत पर। कथी? तू मोबाइल नहीं चले अभी तब तोरा घर जेबो। हाँ बुझली नहीं ने? आब नहीं चल अभी आ मोबाइल। माय के पूरा कहल करबी ने? हाँ करबै। माय के एको तो बात नहीं कहबी तू ने? नहीं कहबै। आब माय नहीं देलकै तऽ चल। तऽ अहाँ जाउ ने, हमरा हम हमरा कला ले जाब, हम ना जेबै, अहाँ जाउ। चला ना जीजा सब काम हम कर देब। साले हमर बात करबा तब जाबो। हाँ तोरे बात करबो कहा ना। अपना घर के काम निमन से देखबो कि ना देखबो? हाँ, हाँ, सब हैं? कुछ। आ शादी करबा कि ना एहि साल में? शादी शादी करबा कि ना से पहले कहा। हाँ कर लेबै। कर लेबा ना? हाँ। अभी हमरा लग 11 बेर कान धऽ के उठबे जाले ना करबा, हम ना चल। करै छी। जल्दी करा। तो जेबो नहीं घरे। हाँ जेबै। ना तो घर में नहीं ढुक देते। आ फेर मुँह कढ़िया ना तो अपना बात से बियाह करबो हम की दाढ़ी तोहर। हाँ। एकरा बियाह ना करबे ना तो ई सार बिगड़ ले। ठीक है कर लेते। बैठ बैठ। आरो कम कर दो ना। उठक बैठक। ले खाइल छिटबी साले भरि दिन मोबाइल चलबी जेना फेर फेर कन्ना ना करिया हमरा चले पूरा निमन से उठ बैठ। 8 बजे भ गेल। जल्दी करो। 8 बजे भ गेलै। 10 ओते कथी होइ छै मोबाइल भऽ गेलै। हैं? उहे तऽ हमहूँ समझाबै छी कि मोबाइल में ओते नहि लाग, का बुझली ई ना ना दिन राति। ई ना सोचिया कि जीजा हमरा कान धऽ के उठ बैठ करवा देलक, बुझलो? ई तोरा याद रहे जे ई गेम तेम सबसे दुनिया नहीं कथू चले वाला, बुझलू? जे जीजा हमरा निमन काम के शुरुआत करेलक कान पकड़ के उठ बैठ करा के, हेलै ना? हाँ, हैं? हाँ। हाँ। तब चला ना घरे। चला ना तऽ। चला। चलू ना मायो कथी सोचतै कि एक अथी काम ना रहा देलियै ओहि ला रूस फूल के भागि गेलै ग। 5 मिनट में अबै छी हम। नहीं चलू 5 मिनट हो गेलै। हमरा पेशाबो ना करे देबे तू।